इंद्र पूजनोत्सव झंझारपुर 4 सितंबर से ही इंद्र पूजा का शुभारंभ हो चुका है और आने वाले 14 सितंबर तक भक्तिमय वातावरण के बीच इंद्र पूजा चलता रहेगा लगातार 28वें वर्ष में। ट्रेलर खत्म भेल। चलू, आब अहाँके पूरा सिनेमा सब देखबै छी। ई देखियौ, एहि जगहसँ मेला अहाँके स्टार्ट छै। एहि सबमे मीना बाजार लागल छै। देखियौ, भेलपूरी वाला छै। आगाँ चलू आओर अहाँके पूरा मेलाके सीन देखबै छी। 13 मिनट, 14 मिनटके वीडियो छै, पूरा अहाँके देखाबै छी। ई आबि गेलहुँ अहाँके मीना बाजारके तरफ। चलू, इम्हर की सब छै से सबटा देखाबै छी अहाँके। ई सब सोडा सबके दोकान छै। आगाँ चलू, अहाँके इम्हर अहाँके झूलावला पोर्शन सब छै, टोटल देखाबै छी अहाँके। आओर आगाँ चलू, झूला सब छै। आगाँ चलू। आओर ई सब जतेक भी देख रहल छियै, ई झूलावला पोर्शन छै। एखन राम झूलाके सामनेमे एखन हम ठाढ़ छी। आओर आगाँ चलू, अहाँके देखाबै छी। ई सब देखियौ, ई सब पूरा मेलेवला पोर्शन छै। चलू आओर आगाँ। आगाँमे देखाबै छी अहाँके ई मेलावला, ई पूरा झूलावला कैम्पस सब छै। एतऽ झूला लागल छै। देखियौ, ई नया डिफरेंट दोसर तरहके झूला आयल छै। ई देखियौ, सेल्फी, सेल्फी लैवला छै। एहिठमा अहाँ सेल्फी लऽ सकै छी, बहुत सारा रील सब बना सकै छी, सेल्फी लऽ सकै छी, रील बना सकै छी। एम्हर देखियौ, पूरा दोकान सब लागल छै। ई पूरा दोकान, ई अहाँके जे छै से देखियौ, एगो ई घूमयवला झूला छै। आओर आगाँ चलू, चलै छी। एम्हर देखियौ, ई पूरा मेलेके सीन छै अन्दरके आओर एहिमे बहुत सारा झूला सब लागल छै। सबटा अहाँके हम देखाबै छी एहि वीडियोमे। आओर देखियौ, ई बच्चा सबके झूला छै। झूला तऽ कमसँ कम हमरा लगैए 30-40 तरहके आयल छै पूरा। ई राम झूला छै। रामो झूला एखन पूरा तैयार नहि भेलैए पूरा तरहसँ। ई सब पूरा दोकान छै खाइ पीबैवला। ई अहाँके आइसक्रीमके दोकान छै। आओर आगाँ चलू, ई अहाँके एहि साइड आबि गेलहुँ अहाँके ड्रैगन ट्रेनके पास। ई नया नया किस्मके झूला एलैए। ई चालू हेतै, अहाँके हम ई सीन देखबै छी। ई झूला झंझारपुरमे पहिलुक बेर एलैए। बुकिंग काउंटर छै, 50 टाकासँ शुरू, 100 रुपैआसँ शुरू छै। देखियौ, एहिठमा बैसल छै। ई बड़ा खतरनाक तरीकाके झूला छै। ई झूला अहाँके देखबै छी। सुनामी लिखल छै ऊपरमे, सुनामी लिखल छै। देखियौ, ई अहाँके बहुत खतरनाक तरीकाके झूला छै। देखियौ, चलनाइ शुरू भेलै। ई कतेक भयङ्कर तरीकासँ चलै छै से देखियौ। देखियौ, देखियौ, एनाहिए ई चलै छै ई झूला पूरा। देख लियौ, एहिपर जे बैसल छै, ओकरा तऽ लास्ट जे सीन देखलियै, ओहिमे तऽ अहाँके डरसँ हालत खराब भऽ जाइ छै। आ ओहि जगहसँ निकललहुँ हन, अभी बाहर निकललहुँ ओहि जगहपर जतऽसँ एन्ट्रेंस छै, एन्ट्री गेट छै, ओहि जगहपर एखन हम ठाढ़ छी। ई देखियौ, ई अहाँके जे छै से पूरा खिलौना सब छै। ई सब बच्चा सबके लेल खिलौना छै। आओर आगाँ चलू, अहाँके हम देखाबै छी आओर की सब छै एहिमे। आगाँ बढ़लहुँ हँ, ई सब पूरा दुकान छै। अहाँके मेन गेटके सामनेके सीन छै। मेन गेट जतऽसँ एन्ट्रेंस छै, जिलेबीवला सब छै। चलू, चारू साइड अहाँके ई बाहरमे की छै से सब देखाबै छी अहाँ। यानि ई एंट्री गेट जे छै, ओकर बगलमे जे दुकान सब रहै छै, से सब दुकान सब छै। देख लियौ, ई सब पूरा दुकान जे छै से वएह ओकरे दुकान छै। ई मेन गेट छै। मेन गेटसँ अन्दर हमसब जा रहल छी एखन। चलू, अन्दर चलै छी। अन्दर देखियौ, ई एहि तरहके सजायल अहाँके इन्द्र पूजा धाम भेटत। पूरा जते दूर अथी आबि रहल छै, ओते दूर सजल छै पूरा। ई देखियौ, दुकान सब लागल छै मेन गेटके सामनेमे, जतऽ अथी कयल छै। ई देखियौ, ई सब अथी छियै, दुकाने सब पूरा लागल छै। मेन गेटके सामनेके सीन छै, जतऽ अहाँके जे छै से अथी होइ छै। ई दुकान छै अहाँ के होटल सब छै, बहुत सारा होटल सब हर साल जे छै से मेन गेट के दुनू साइड लगे छै। ई होटल सब छै पूरा। ई देखियो ई कते सुंदर तरीका से सजायल गेल छै, देख सके छिये अहाँ। देखियो केहन सजायल छै। ई इंटर अंदर के तरफ अखन हम जा रहल छी पूरा। आ हर साल इंद्र पूजा में जे छै से एहन सजायल रहे छै अहाँ के। दुनू साइड के दुकान जे छै से अहाँ के पूरा बहुत बढ़िया तरीका से लगायल रहे छै, देख सके छिये। समोसा, जिलेबी, चाट अगरम-बगरम बहुत तरह के खाय वाला सामान सब मिले छै फ्रेश। देखियो ई दुकान सब अखन पूरा तरीका से लगले ये ने। और आगा चलू, ई एंट्रेंस गेट छै। ओय जगह पर अहाँ के जे छै से देखियो ई सब सब अहाँ के दुकाने छै। मेन गेट के सामने में छी अखन हम, देख सके छी ई पूरा जे छै से अहाँ के मेन गेट के सामने में जे रास्ता एंट्रेंस छै से छी। ओय बीचो में अहाँ के बहुत सारा दुकान सब लागल छै खिलौना तिलौना वाला। ई आबि गेल छी झूला वाला पोर्शन लग। चलू और आगा अहाँ के देखाबे छी की सब छै। ई झूला ले छी हम सब, झूला जतऽ लागल छै ओय जगह पे छी। और आगा चलू अहाँ के देखाबे छी।